मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। दहो न मझली के लगा दे तो मेहंदी। ये वो अपने बड़ बढ़िया लगा ले, लगावे दियो न ओकरा अपने। अहाँ सब तऽ बजबे नहि करू, हम अपने लगबै छी। आइ हे तू हई ठुकर दम कैला ने छा झरई के बजे बोली में कनी लस्सी नहीं छो तोरा। हमरा बोली में दीदी लस्सी है, अहीं सबके बोली में लस्सी नहीं है, बुझलियै? है छोटकी, हम तऽ दीदी से मुँहे नहीं लगबै छियै, तू केना मुँह लगबै छौ? लाज नहीं लगी मुँह लगबै छौ तऽ? आइए कथी के लाज हमरा लगतै? कथी हमर सास से हमरा लाज लगतै? हे तोहर न इहे ठोर मुँह एक दिना काल भ जतो। कही न है इहे ठोर पान खिबै है आ इहे ठोर लात खिबै है, एकरे पैर करबा। दीदी हमर ठोर मुँह हमरा काल नहीं होते, अहीं के ठोर मुँह अहाँ के काल होत, बुझलियै? हाँ तो यो मुँह लगेते है, चुपू ना बजी तऽ की भऽ गेलै? देखो बस्ती हो। हम एक एगो इहे बात कहबो, दोसर तेसर घर में कथी होई नहीं होई ओहि पर ध्यान नहीं दह। तीन दियादनी छा केना मिलजुल के रहबा, केना तीनू मर्दाबा खुशी से रहतै, एहि तरफ जा। ई मुँह टेरा टेरी केला से फायदा नहीं होतो। हाँ हमहूँ टेम करै छियै, अहाँ नहि टेम करै छी। हाँ कहे में बड़ा आसान हवा, करे में बड़ मुश्किल। अहाँ के जे घरवाला दारू पी के पैसा खर्चा करी हवा आ हमरा सबके घरवाला विदेश में कमाई है, पसीना चुआबी है, कते मेहनत लगी करे में। अहाँ सबके तऽ आँखि में पानिए न हवा, बजै छी हमरा सब लग जे। बाप रे बा कन्या, आब तऽ तू हद से फाजिल करै छा। एते बात तोरा उकटा उकटी कऽ के कोन फायदा? आँय तो बात के ना आब हमरो दिक लगी, बुझला? ये दीदी अहाँ सबके हमरा बात के दिख लगे नी, तलू अहीं सब बैठू, बड़ दिख लगे हमरा बात। हाँ जाओ, बड़ बजै छी। हे दीदी अहाँ ओकर बात के बुरा नहीं मानू, ओ ओहने ही सब दिन से कथी करबै? हम बुझै छी कन्या, नया बहुरिया है, अखन भरखर के देह में खून है तो रंग बिरंग के बात मुँह से निकले है। अच्छा कर नहीं कोनो बात, आ मर्दाबा कनी मनी दारुए पी तऽ हम कथी करिए? से मार तऽ। पीट तऽ थोड़े ना कर सकै छियै। अब ओकरा सुधारे के लागी कथी कर सकै छियै? ला ना तऽ ला, तू सब कर, हम अबै छी उम्हर से देखने बाड़ी झाड़ी में केना की है। एना बाजे के चाही ओकरा, साफे बुद्धि नहीं कनियो के तऽ। हाँ बोल, तोरा सबके कहै छियौ तऽ बाते ने बुझै छी तू। हाँ तऽ डोबा पठाबै छै तऽ कथी घरके देखी, कन्या से पूछी सारा जे है से घर दुआर बना के जे है से एखन गो रूम किचन सब टंच कऽ देने छियौ। हाँ देख भाई, हम जे है से तोरा सबके पैसा एगो नहि बेईमानी करै छियौ, एकदम जेहने पैसा पठबै छै ओहने जे है से उन्नतिएमे जाइ छै, लेकिन नीचा मुँहे नहि धँसै छै। पूरा समाज जनै छौ, दोसरके भाय जकाँ हम न छी रे। रे तीन भाई एक जगह छै तऽ जे है से घरके उन्नति होइ छौ, प्रगति होइ छौ। गाँव समाजमे जे है से लोक सब दारू कनिका थकान उकान रहैए तऽ हल्का पी लै छी, अभियो पीने छी। तोरा बुझाइ छौ कि हम पीने छी से कह ने? नहि नहि, तोरा बुझाइ छौ कि तोर भैया दारू पीने है? हमर बोली से लगियौ। हाँ जब तू सब बात जनबे करै छे तऽ सुन भाई, हम जे है से तू हमरा घरके गार्जियन बनेने छे ना, तऽ हमरा पर छोड़ि दे आ तू या विदेश से तऽ देखी है। हाँ हाँ ना ना सब बाबू कथी करै छै बा? ना ना ना, अंश हो अंश। आ ले बतियेबी, आ ले ले बेटा ले, कनिका काका जोरे बतिया ले, कहीं गोर लागै छै। गोर लगै छै काका। हाँ खाना खैला? आँय हाँ सब गोरा ठीक छै। हाँ घर द्वार सब बढ़िया बनैले बाबू। हाँ हो काका पढ़ै छियै, 6 क्लास में छियै। हाँ बोर्डिंग में, बोर्डिंग में कहीं बोर्डिंग में पढ़ै छियै। हाँ काल्हि खुन मैं स्कूल के फीस आ बेसी पैसा खर्च भते ला बुआ। अभी रखी छियौ के? हाँ अथी इंटरनेट में जाबो ना तब बात करिहे, घरे करा देबो बात। होती भाई होती, खाना खैला ना? हाँ हाँ आराम से काम करा। चलो घरे चलो। चल ना चल, ए पकड़ के केला लगा छै ई बेटा? त तू पूरा पूरा पीले ठीक से गिरू रो पर। ए केना गिर पर भी पानी में त तोड़ के चल, हम चल छी बढ़िया से। बाप रे बा, कते गरम रहे बौआ। बोलने चा बौआ। भैया। हाँ। लबै लबै, बड़ भारी हो। हाँ, बड़ भारी। गोर लगै छै भैया। खुशी रह, खुशी रह। आ भेंट करे के मन कर रहलक एको बहिन बेर के। फोनो नहीं कैला हा कन्या तू। के हबा जा भैया। भैया हबा, गोर लगी छी। खुशी रह, खुशी रह बौआ। बड़ी दिन के बाद अइली भैया। आ कहलो बौआ, मझली बौआ के देखै छियो आ जेठकी दीदी के ना देखै छियो, कतऽ ह? दूर भैया के कोन नाम तू ल लेला? छोरा नु को तू चला, पहले हाथ गोड़ धोला, चला भीतरी। नहीं नहीं मानला, अहाँ के मुंह बंद नहीं रही हबा, किनका मुंह के कंट्रोल करके नहीं रख सके छी। हे दीदी, हम कथी बाजि देलियै से? कथी बाजि देलियै? दीदी के किनका इज्जत करबे से नहीं, भैयो के आगू में दीदी के रही अथी करी। तो की भऽ गेल दीदी? हमर भैया तऽ है थोड़े ना, आम लोग है। तो भैया हबा तो गोड़ हाथ धोआओ आ हम पानी निकाल के रख। कथी बतियाइ छ तू नहीं सब? कुछ बतिया छी, पहले गोड़ हाथ धोआ, चला भीतरी। हम ई जाके रख दै छी। कल चला दियो। चलावन। हाँ तो चला। बाप रे बाप, एगो सजमनि नहीं रह देने है बाड़ी में। कहै छली कई दिन से जायब जायब, लेकिन आइ गेलै तऽ सब ही काटि काटि लेने। बाप रे, कते रौद है जा। ए दीदी राहुल छियै? बौआ है? हाँ। आ खुशी रहो, खुशी रहो। का खाना लाग? अखने कनी देर पहले एली। खाना उना खैला? हाँ हाँ, खैली। देलको ना छोटकी खाइ लागी कि नहि? अब देलकै, अभी हाथ धो लिया खाना भैया? खा के। कथी करै छै? चला ना घरे। दीदी अलिया, कनी बतियाइ छी। कथी भेलौ? नहीं कुछ, चला। जा न जा, कथी कहै छौ तऽ बहिन छौ तऽ फोनो तोनो नहि केलकै। ई कनिया तऽ जब भी तभी जेना बुझाइत रही हमरा देख के जेना आगि देहमे लागि जाइ है। कनिको बतियाहू नहि देलकै, लेने लेने घरमे लगली। दूर, हमहूँ जाइ छी घरमे। का कते पी लै छियै? रुक ना, गेट लगा दै छियै। तोरा तऽ बुझाइ है। आइए, ई दिने देखार के दारू पियै है? अरे दिने देखा वही गाछी में चली तऽ छोड़ा लग गेली वही नहीं अपने गाछी के ओके दारू जे दारू बनबै छी। क्यों ल जतै तऽ कथी पिए लेतै? हाँ, अखने नहि ने जमाना ले घरमे कथी कहतै? क्या लिया? के आयल? छोटकी कनिया के भाई आयल है। ए ए, राहुल आयल है? हाँ। ए सर, ए ये कोइला ये ते हल्ला करै छियै? रुकू ना, ई साल के जाजी बेइज्जती करबे, बेइज्जती करबे। बियाह कलम कि चुप जा पे हमरा पार्टी नहीं देलकी। ए भगवान, बियाह कल के कहिया कता एखन एकरा पार्टी दैया? पार्टी ए सर, निकल घर से बाहर। ये हे भगवान, आइ रे। दारू पी के रहलू, अथी देवाल पर रहलू अंगराय तऽ हम पकड़ के लैलू। दिने देखार दारू पी लै है ई कोढ़ीबा, कुछो करऽ लायक जेना नहि। 10 दिन से कहैत रहै छियै एकरा, दारू पानी नहि पियू, नहि पियू, तैयो ई कोढ़ीबा पी लै है। कतऽ छलौ हमरा रे? ए बा देवाल नु ए बा अथी ल। आ तू नहि गेलै पढ़ा? अहाँ। ओहने ट्यूशन पढ़ाई छोड़ैत रह। एहि जब बाप के ढोआ नहि लगी, फ्रीए में ट्यूशन पढ़ै छै ने, ओहि दुआरे। माथा दुखाइ छल ते दारू निकलि गेल। खाली एकरा बहाने रहे पढ़ऽ लिखऽ में, खेल कूदे में कहाँ गए हमरा माथा दुखाइ हब। रुकू ने, कहै छै कहलियै आ पैसा भेजनाइ नहि बन्द करू अहाँ। कथी कहलियै? कैला अहाँ अपने मनसँ काबिल बनऽ लगै छी? झटके दीदीके नाम पर भेजै छी कहाँ दुनी। हम जतने कहै छी ओतने करू। हम कहली नहि, नहि भेजू तऽ नहि भेजू, हमरा सबसँ मिलके नहि रहैके हब। एते बात ध्यान करू अहाँ से कहि दै छी। हम पीते चढ़त नहि तऽ हम छोड़िके घर चलि जायब। हेँ, लैत रहब बड़ पैसा पैसा दीदीके नाम पर भेजे भेजे करै छी जे। कहलियै आब जेटका जेटकीके दिन तऽ कटि गेलै, आब ओकर बेटो भऽ गेलै। ओकर बेटा 4-5 सालमे ओहो कमाइ लगतै, दिन तऽ पहाड़ भऽ जेतै हमर अहाँके। ओहिसँ कहै छी पैसा नहि भेजू, पैसा जानिके राखू। देखियौ, मझलियो दीदीके घरवला है, कमाइ पैसा भेजी तऽ मझली दीदी कते बढ़िआँ रखिए। अहूँ जे पैसा हमरा भेजबै तऽ हमहूँ रखबै नहि? काल्हिके दिनमे हमरो बाल बच्चा होतै नहि? हमहूँ सोचबै अपना बाल बच्चा लागी नहि? ओहिसँ कहै छी अहाँके। आब दिमाग आयल नहि? हँ, इहे करू, पैसा हमरा लग नहि भेजू तऽ अहाँ अपनो राखि सकै छी नहि, ई नहि से जेटकी दीदी लग भेज देबै। जनबे करै छियै भैया दारू पिए, कमाइ नहि कहू। ए ड्यूटी जाइ छियै तऽ होतै लो राखि दू बढ़िआँसँ, जायब की होतै। अच्छा। बाप रे बाप, हमरा पता न छल कि हमर बहिन एहन घर फोड़ होतै। हम बहुते समझाबै छलियै तो बहिन के, लेकिन हम क्या नहीं गेली एते बीक होतै। वो हमरा तऽ केनका केनका बोलबो करी हमरा से, लेकिन जेटकी दीदी के वो देखे नहीं चाही। ए आब हम बुझलियै, तैसे हम दीदी से बतियाइत रहली तऽ हमरा घरमे लऽ जाइत रहलक नहि। रुक एकरा हम बताबै छी। ए भुले बाहर आ त एकरा बताबै छी। कथी भेलो भैया पिता लगे कथी छै? भेलै? तू रुक जा। बड़की दीदी, कनी सुनू त। केला हल्ला कर छौ ओकरा? तू चुपचाप रह ना, बेसी केला बोलै छै तू हमरा से। दीदी, तोरा तोरा बताउ। जा। देखिए। कथी भऽ गेल? केना हल्ला करै छै? हल्ला एहि दुआरे करै छी दीदी कि एक कोई के मुखौटा हटाबे के है। मुखौटा हटावे के है? हाँ। दीदी, अपना घर परिवार में के मुखौटा लगा के घूमता है? ए दीदी, यहाँ नहीं जानी छी। अभी भैया सुनलकै कथी से, अहाँ नहीं जानी छी अभी। कथी सुनल कहिया? हमरा खानदान में नहीं ऐसा छलैया कोई। आइ गे, केहन नागिन छै तू? आइ केहन नागिन छै जे अपने घर के बर्बाद कर छै? भाग। भैया, तू कोन बाप बोल छा? चुपचाप रह तू, बेसी नहीं बोल सकै छै। है कनिया, कथी भेलैया? केना डांटे कनिया के? कथी भेलैया? कन्या ना अपन घर वाला सब बतियाइ छलै, अपना सबके बुराई करै छलै, से सुनि लेलकै ओकर भैया, बुझलियै? ए, कथी सब सुनल होगा तू? कथी भेलै? ई छौरी मेहमान के भड़कबित रहलै है, घर फोड़े वाला काम करी ही। ई कथी जनतै कि भाई भाई में भिन्न भेला के बाद कते पछतावा होइत रही है। साफ साफ एकरा दिमाग न है। कनिया, एके बाजे तू एते नफरत करे छै अपने घर परिवार से? आई तोहर भाई सुनल कोगा, हम सब कहती त कहती हमरा बहिन के फंसबैया। आब कथी होतो? हां। ये यहाँ से नफरत करी से तो हम जानतो छली। हम क्या नहीं गेली, पीठ पीछे हमरो डस लेते जाए। हमरा से नफरत नफरत केला से कथी मिलतो, से कहा ना? घर में भाई भाई के फाड़ के तोरा कथी मिलतो सुकून? दीदी, हमर मामा के बेटी है ने, से हमरा कहले छलै, बोलू भिन्न भऽ जो, तू अकेले रहबे ने तऽ बढ़िआँ रहतू, घरके जिम्मेवारी सब अपने रह, मलकानी रहबे। से सब ओहिके लोभ छलै हमरा चलि आयल दीदी। इहे लोभ लालच ना अहाँके घर बर्बाद कऽ देती। अहाँके मामा के बेटी के कथी छलै? घर बर्बाद कऽ लेती ओ अपन। अहाँके दुइयो गो रोटी देती देती से कहू तऽ? छोड़ो ना कन्या, आब छोड़ा। जे गलती भऽ गेलै, लेकिन उ गलती हुआ से पहिले तो देखा गेली ना सब चीज। आब छोड़ो, झगड़ा लड़ाई केला से घर में फायदा नहीं होते। ए, चल, दीदी से माफी मांगी ना। साफ साफ दिमाग ना है। आइ दिन के बाद जे जान रखिए, एहि घर में ना भिन भिनाय वाला बात जे बदले तो ठीक नहीं होतो। थूक नहीं रखे अब ओहि घर में। दीदी, हमरा माफ कऽ दू, हमहूँ माफी मांगे के जरूरी न है। हम बुझी छी, दोसर तेसर जे भड़कबी है तो आदमी कुछ देर लागी भटक जाए है। अच्छा, उ सब छोड़, नाश्ता बनल होगा? नहीं बनेले दीदी। जाना तो नाश्ता बना दो ना, खाते नहीं रहल बा। देखै छियै कते बढ़िया दीदी हो। भऽ गेलै, आब हम कते भैया, बजलै छी। माफी मांगै छी, आब हम नहीं करबै ना दोसर के सुधरि बात। गेलै ना।